लेकिन लेकिन जे वीडियो देख कऽ एथिन तऽ हुनका थोड़ेक एक्स्ट्रा डिस्काउंट छै। विशेष स्टाफ डिस्काउंट देबनि जे हमरा सबके स्पेशल भेटत। आइ आबि गेल छी साहिल हुंडई मधुबनीमे आओर अहूँ सबके देखबै छी जे एहि जगह पर ई साहिल हुंडई भेल। देख लियौ गाड़ी, देखऽमे तऽ हुंडईके गाड़ी सब बड्ड सुन्दर सुन्दर लगै छै। आओर सुनलियनि हेँ जे बहुते छूट दै छथिन, तऽ बात सत्य छै कि की छै, अन्दर लऽ चलै छी अहूँ सबके आओर देखबै छी जे अहूँ सबके लऽ चलै छी, देखबै छी जे की सब छूट दै छथिन। फुकना तुकना सब लागल छै, बुझाइए जे डिलीवरी हैत ई गाड़ीके। आओर देख लियौ, एक सँ एक गाड़ी सब अइ एहि जगह पर। अच्छा, अहीं भेलियै? अच्छा, अहाँके की नाम भेल? हमर नाम भेल धीरज ठाकुर। धीरज ठाकुर। आओर सुनोमे एलै जे अहाँ सब इंश्योरेंसमे सेहो छूट दै छियै, इजी लोनके फाइनेंस सेहो करबा दै छियै? बात हमरा सब अहाँ क्लियर करै छी, हुंडई भेल, हुंडईके जते भी ब्रांड छै से ब्रांड जे अहाँ लेबै, एखन जे छै से एखन तऽ स्पेशल डिस्काउंट चलिए रहल छै। तकर बाद ओ इंश्योरेंसमे होइ कि अहाँके लोन हुए, कोनो भी पार्ट्स होइ, सबटा कस्टमरके हमसब एकटा टेबलसँ डील कऽ कऽ दै छियै। मतलब यदि अहाँ कस्टमर एतऽ आबि गेलखिन, हुनकर जते भी काज हेतै, ओ लोनसँ सम्बन्धित होइ, इंश्योरेंस होइ, आर टी ओ होइ, सब चीज हमसब कऽ कऽ देबै। तकर बाद बात रहलै डिस्काउंटके, तऽ डिस्काउंट जे छै से अप टू 75,000 तक छै, हर गाड़ी पर अलग अलग कऽ कऽ छै। अच्छा, अबियौ कनि गाड़ी सबके बारेमे, जेना ई गाड़ी, तऽ एहि गाड़ीके बारेमे थोड़ेक बुझबियौ, कस्टमरो सब बुझथिन। ई गाड़ीके बहुत कम बजटमे अइ आओर हिनके सब पूछै छियनि कतेक बजटके ई गाड़ी छै लमसम? 7.5 से 8 के आसपास के गाड़ी छै। एहिमे खूबी सब की सब अइ, अन्दर घुसियौ। मतलब पूरा न्यूली इंटीरियर बनायल गेल छै। पहिले ब्लैक में आबै छलैए, आब एकरा डार्क ब्लू कऽ देलकैए। एहिमे स्टेयरिंग पूरा स्टेयरिंग चेंज भेलै, एकटा न्यू स्टेयरिंग वी कट में देल गेल छै। एसी वेंट, म्यूजिक सिस्टम सबटा एहिमे लागल छै, कोइ ओहिमे नहि कोनो अथी छै। देखियौ अन्दरोसँ कतेक सुन्दर लगै छै गाड़ी देखऽमे, आ कम बजटमे बहुत सुन्दर गाड़ी छै। देखेबे केलहुँ हेँ लुक, आगूसँ देखा दै छी, आगाँ पाछाँ देखियौ कतेक सुन्दर लुक लागि रहल छै। देख लियौ, बहुत सुन्दर छै, आगाँ पाछाँ लुक छै। एकर आगे से एकरा कनि बोल्ड कहि गेलैए जे पहिले पहिले वाला एक्टर से बिल्कुल अलग छै, कनि बल्कि लागै छै देखैमे। देख लियौ, गाड़ी सब एतऽ छै। आब हिनकेसँ लोकेशन, ई कोन लोकेशन पर अइ अहाँके? भऽ गेल अहाँके मधुबनीसँ मधुबनी पंडौल रोडके बिट्ठी छै, बिट्ठी मिडिल स्कूलके अपोजिटमे छै हुंडई। ठीक छै, दरभंगा मधुबनीके छै कम्बाइंड ब्रांच। ठीक छै, एतऽ सब जे लोक ई वीडियो देखैत या जतका तक लिंक जाय, हुनका हम इन्वाइट करबनि जे मैक्स टू मैक्स डिस्काउंट दै छियै एतऽ आबऽके लेल। अच्छा, एगो बात कहू जे दोसरो कम्पनीके लोक गाड़ी लऽ सकै छै, अहाँके कम्पनीमे की अइ जे अहीँके गाड़ी किए लोक लेता? हँ, ई छै रीजन भेल जे हमरा सबके जे मार्केटमे कम्पिटिटर्स छथिन तकर रीजन छै हुंडई किए बिकै छै। बढ़िआँ क्वेश्चन अहाँ पुछलहुँ हमरासँ। एहिमे से हुंडईमे सबसँ प्लस पॉइंट छै अहाँके कोनो चीजके स्मूथनेस देखबै गाड़ीमे, जेना गियर शिफ्टिंग भेलै कि मतलब स्टेयरिंग भेलै, से अहाँके दोसर ब्रांडमे नहि भेटत। दोसर 10 लाखसँ नीचाँके जे कम बजटवला, जेना अपने सब मधुबनी जिलामे छियै तऽ कनि कम बजटवला लोक गाड़ी खोजै छै, तऽ से जतेक वेरिएंट हमरा सब लग अवेलेबल छै हुंडईवला लग, से अहाँके कोनो वेरिएंटमे नहि भेटत। तेसर पॉइंट भऽ गेल एहि वेरिएंटमे जे मतलब छोट गाड़ी होइ छै 10 लाखसँ नीचाँवलामे, ताहिमे अहाँके फोर सिलेंडर कार कोनो नहि हुंडईके छै। ठीक छै, ई बेसिकल रीजन छै किया तऽ फोर अच्छा, आब सिलेंडर तो अपने कनि घुमबो करियौ, गाड़ी सब सेहो देखथिन। अबियौ एहि जगह सब पर, जेना ई गाड़ी सब भऽ गेलै। हँ, सनरूफ लागल छै ई गाड़ी। ई 10 के रेंजके गाड़ी छै। 10 के अन्दरमे गाड़ी अहाँके कोनो भी ब्रांडमे अहाँके पूरा अहाँके नहि भेटत, नहि भेटत। अहाँ मारुति घुमि लिअ या टाटा घुमि लिअ, कतहु चलि जाउ, ई अहाँके नहि भेटत। ठीक छै, एहिमे कोइ भी जतेक गाड़ी छै फोर व्हीलर छै, एहिमे अहाँके थ्री सिलिंडर कार अहाँके दोसर वेरिएंट दऽ सकैए, फोर सिलिंडर कार नहि देत। जो होइ ओ मार्केट जे जे केओ अगर वीडियो देख कऽ हमर एथिन तऽ हुनका की विशेष डिस्काउंट रहतै? बेसी रहतनि तऽ अहाँके बेसी बेसी डिस्काउंट, बेसी बेसी डिस्काउंट रहतनि। ओ नहियो रहथिन, हम सब कस्टमरके हमसब डिस्काउंट देब, वापस कस्टमर लेकिन लेकिन जे वीडियो देख कऽ एथिन तऽ हुनका थोड़ेक एक्स्ट्रा डिस्काउंट छै। विशेष स्टाफ डिस्काउंट देबनि जे हमरा सबके स्पेशल रेट। बहुत सुन्दर गप। इएह भऽ गेल हुंडई मधुबनीके। बहुत नीक हिनकर सबके व्यवहारो देखलियनि हेँ आओर हमरा बुझाइए जे अगर केओ गाड़ी लेबऽ अहाँ सब लग चलि जेता तऽ घुरि कऽ अहाँ सब नहि जाय देबै। एहि ढङ्गके अहाँ सबके एहि व्यवस्था। ई ई जे जगह भऽ गेल जे मेडिकल कॉलेज जे मधुबनीसँ जे उम्हर एबै थाना मोड़सँ मेडिकल कॉलेज अइ, मेडिकल कॉलेजसँ सीधा एबै तऽ आबि जेबै साहिल हुंडई। देखियौ गाड़ी सब देखऽमे वास्तविकता गम गप छै जे बहुत सुन्दर गाड़ी सबके लुक लगै छै। ई एजेंसी भऽ गेल, देख लियौ।